इहे चारि गो दतमी लागी हमरा कते बात कहि देलक आ काकी। एक तऽ हम चौरी चाचर जाइ नहि छी, ततने हमरा दतमिन केकरोसँ मांगऽ पड़ै हब। आ ई डॉक्टरबा कहि देलकै जे बरस लऽ कऽ नहि दाँत मजऽ लागी, जे नीम तीमके दतमिन लऽ कऽ दाँत मजब तऽ नहि कीड़ा लागत। एना करै छी, सबके बान्हि कऽ आ धऽ दै छी चारमे। अरे बा, अभी दतमानी तुले अभी जाए, अभी खाना पीना नहीं बनलिए से? ई खाना पीना बनि गेलै। उ काकी के कहने छली लाबि दिअ चोरी में से, तऽ लाबि देलकै। अहाँके तऽ कहै छी तऽ लाबि तऽ दै नहि छियै। भैया कहाँ है? ए, अहाँके भैया आइ ह फूल के हफ भेल। फूल के हफ भेल? की जाने गेली कैला फूलल हब, अहीं बुझू कि अहाँके भैया बुझत। दूर तोरी के, कहीं भैया से कतऽ गेलियै? की जाने गेलियै, हमरा कहि कऽ जाइ हब जे हम फल्ला जगह जाइ छी। ओ तो हमरा कतौ बैठल कात करो। दिमाग खराब रहे छै, दुइये दिन पर करी तऽ इहो। खाना लगा दू अहाँके। रुकू, हम भैया के आबै छी देखने तऽ खायब हम। जाओ, कहबी ओकरो खा लिया लागिन अहाँ खैने। सब हमरा पेड़ पर लागल हब, केओ एकटा काम धंधा करे लागी नहीं सकै है, आ मुंह कान फुलबा लागी सबके कते फुराई है। बूढ़ो बूढ़ तक ले लोक फुलते रहे है। दिन भरि कमाइ छी, नाम जस नहि लै हे भाय सब, कछु नहि फुराइ, कथी करू। भैया अयो, एना जे बाड़ी में तू बैठल छा, कथी भेल? हमरा किछो नहि भेल, तेल नून नहि लगो हमरा लग, जो अपन। ए, खाली तू पितेबे करै छ। कहा ने हमरा कथी भेल? हमरा नहि कहबा तऽ केकरा कहबा? चला ना, खा लिहा। हम नहीं खाबा, जो साथ जुड़े परानी खाई है। कोइला पिताइल जे तोरा भेलो है कथी? अपने बियाह कर ले ले आ जेठ भाई के देखा लिए बियाह करे लगे। ए, त तू बियाह कर लगी रुसल छो? हाँ। आई हो, एहिमे हमर कोन गलती है? अब कते दिन से लागल छियो, 10-12 गो लड़की तोरा छाँटि देलको, तो हम कथी करियो? जबरदस्ती तोरा हम बियाह कर दियो कि लड़की वाला के तोरा पसंदो है पड़लो हो तू? रे सर, तू हमरा सिखबै छै? ये लड़की के पसंद हम करे रही ते लड़की से तू कर ले ले बियाह। कहाँ सुना, हमरा लड़की पसंद नहीं करिए। हो भैया, यही लगी जे खिसियाल छा तो देखो, एहिमे न हमर गलती न तोहर गलती हो। आ उ लड़की से जेकरा से तोरा बियाह होय वाला रह, तू हमरा पसंद कर दे में हमर कौन गलती है? तोरा चक्कर में हमहूँ बूढ़ होय। एना करा, एगो लड़की वाला से हमरा बात भेलै है, बुझलो? उ लड़की वाला कहलकी कि लड़का देखाओ, कहीं जे तोरा पसंद कर लेतो भैया तो 4 दिन के भीतरी में तोहर बियाह हम करा देबो। तू चला, पहले खाना खा। ए, लड़की वाला से बात भेल है? हाँ। चला, हमरा खाना खिया ना आ चला। हाँ, तो वही द्वारे कह तू रूसा ना, चला खाना खा ला, तैयारी भ जा आ चला हमरा जोरे। कहीं देख लेल का पसंद कहीं भ गेली ना, कहलियो ना 4 दिन से कमे में बियाह करा देबो। चला। चला। चला, आबा कोरा। नहीं, कोरा नहीं चढ़ पर। चला ना। पोती जे हो ना, जल्दी सब चलि गेलै। भऽ गेली, रुक ना, आबै छियौ। हाँ तऽ या ना, देखै आबै छी। छियौ। हाँ, आब आब आ सुन, कहै छी, हाँ। नीमन से बजिहे। हाँ। पोती, सब बाबुओ के नाम पूछतौ, भैयो के नाम पूछतौ आ तोरो नाम पूछतौ। हम सबके नाम कहि देबै यार, तू टेंशन कैला लै छी? नहि टेंशन। आ सुन ना, कतौ कते में पढ़ल छी तऽ सेहो कहि हाँ, दिअ। सब कहि देबै हम। आ लजैया कटैया। हाँ। नहि, चल। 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 दूर तोरी के, ई बेटा वाला भ गया, झूठे के बेटी वाला के पैरा तक जी, बेटी वाला कहीं पैरा तक लगी बेटा वाला सब। जब ई टाइम में ओकरा फुर्सत छल, ओही टाइम में बजेतै, आ हमरा सबके चौरी चाचर में बजबा देल है, अपने ई सब गायबे बक। ये भ सकी कहीं टेम्पू शेम्पू न पकड़ायल होती तो पैदले अबैत होती। बेटी वाला है कंजूस। दूरे पर चलि जेतै की भऽ जेतै? से भैया बुझती ना, भैया के तो विश्वास न हो जी अपना सब के जी कि तू ही बियाह कथी कहे, एकरा जोरे हमरा बियाह होय वाला रहे, सार तू कर लेले। हँ, ओहि बंठा डेढ़ बितना के के पूछतै? चुप। ये ये आयो अभी ये। आ, प्रणाम प्रणाम प्रणाम। बेसी देर भऽ गेलै की? ना, ठीक है, बैसल जा। बैठो बैठो बैठो। घुसै दियौ। बड़ी लेट भऽ गेलै या? हाँ, लेट भेलै। जैसे लड़की आ इहे भेल। ए, लड़की इहे भेलै? हाँ। ये लड़की तो देख सुने में ठीके है, लेकिन कनी मोट। उहे ने, अहाँ भैया बुते सम्हरतै कि नहि सम्हरतै? सार अपने कोन सोझ है, लेकिन गेलै कतऽ ये सार? इहो ने कहीं छाँटि दे एकरा। चुप न, कोइ बजै छी। देखियौ ने, इहे लड़की भेलै गे, मूड़ी उठबही ने। लड़की तऽ ठीक है। कथी नाम भेल बौआ? शिवानी। आ बाप के नाम? वीरेंद्र। वीरेंद्र। घर कतऽ भेलो? मणिपुर। ए, आ लड़का कहाँ बा? ए, कतऽ रहि गेली ना ओ अबै है, आबि गेल है, कनि गेलै ओ। या या चलि एलै, चलि एलै, चलि एलै। चलो भैया, चलो चलो, लेट हो गई, चलो चलो, बैठो बैठो। आइए आइए, बैठा, आइए। बैठो, बीच में बैठो। आइए बैठा। ये भेलै भैया भेलै हमर। ये लड़का है? हाँ, हम ही छी लड़का। रो बुझै छी भरखर निकलल। पूछियो ना, जे सब पूछे के है पूछियो ना। भैया भेलै हमर, बढ़िया जेठ भैया है। की नाम भेल? हमर नाम पूछल रहै छै? हम्म। हमर नाम सुनील ठाकुर आ अच्छा। प्यार से कहै छै टोटी। टोटी? जी। कथी, ओल के कि कल के? ओल के। अच्छा ना। हाँ भैया। ऐसा में कौन लड़की है? लड़की भेलै ई। ई? हाँ। हाँ, 5 मिनट लग टाइम दे, बात करबै। अकेले में? जी। ठीके हो, जो गे जो, किनका अकेले में बतिया ले। होते भैया, जा सीट से जा। हाँ, लड़का लड़की है तो भले एक दूसरे अब के जमाने ओने भ गेलै। जी जी। अब जी। लड़का लड़की जाले अपने से बात नहीं कलक ताले नहीं कोनो बात हो जी, ठीके है। अपने के नाम की भेल? शिवानी। शिवानी। हम केहन लगै छी? ठीके छी। बियाह करबी तऽ के बौआ लेबै? कते जोर से चोट लागि गेल। ये सुनू ने ये, ये सुनू ने ये। गे दाइ, गे दाइ, हम नहीं बियाह करबू। गे दाइ गे, हम बियाह नहीं करबू हम। कथी भेलौ? भरि भरि कथी पजा के भेलौ? पजियो अभी है। आय? भरि भरि पजा के पजेबै, हम नहीं बियाह करबू। भैया। हाँ। कथी भेल? कथी कहै छी लड़की? है, ई साल पागल है की? नहीं सुना आई। हाँ, कथी कहै छी लड़की? भरि भरि पता के पजबै छौ, दिमाग खराब भऽ गेलो? ओहि दुआरे तोरा बियाह टूटि जाइ छौ। मर दिन नहीं तऽ दिमाग खराब रहै छै करैत काल। केना पजबै छौ? नाम पुछली ने तऽ ओ डेरा गेलै। है, ई साल पागल है की? नहीं नहीं, पागल पागल नहीं है, ठीक है। डरा गेली के? ओते जोर से डरा गेली है? कथी पूछ देल हो तू नाम? नाम पुछलियै, कहलियै अहाँके नाम की है? हाँ। तऽ कहै शिवानी। हाँ। तऽ ओहि पर डेरा गेली खूब। ए, ओहि पर डेरा जेतै? ओहि पर डेरा जेतै? ओए, हमरा जर पंगा ले ले, चक्कू मारि देबो पेट में। रो भैया, ओना नहीं कर। हे, कैंसिल कैंसिल। सुना जा, सुना जा ना, भैया। ई बियाह नहीं होते। ई हमरा चक्कू मारत, चक्कू मारत है। बुझ कथी बजैत रहै छौ तू? बक बक, चक्कू मारत। आ, सुनल जाओ ना, हे। चल के चल चल चल। सुन लियो यौ, ये सुन लियो। अरे मार दे, रखो मार। दुनिया रहा तेरा के लबिए जैसे बियाह करावे लागी। नेहा न है, कनि बात। ने रहा ना। बड़ बड़ सुहाब के बड़ बढ़िया है। के बढ़िया, हम नहीं कर छी बियाह तियाह। बस। अब कहा हो है ये ना के तोरा के बियाह करतो कहा था? सर, दुनू प्राणी के हम चक्कू मारि देबौ। चिल्ला कि नहीं हमरा? ये सार चक्कू मारे तब कुमर ठेला चाकी। हे, कहियो ने बियाह होत एकर। असगरुआ, तोरा घर वाली से सुंदर नहीं लड़की हम कर लेलियो तो हमर नाम टोटी रहे। ए छबरी, चल। मोटकी आ टोटकी के लवे से हमरा से बियाह करबे ला नहीं। चलो भैया, चलो, झगड़ा दम नहीं करो, चलो। जोरे सार, तू सार टोटी के टोटिए रह जाबे सार, कहियो ना तोरा बियाह हो, तू जो केते घमंड है देल बिटना के। देखी तो, कहै छी कि सार दुनू प्राणी के चक्कू मार दी। दियो, छोड़ दियो, मार दियो। चलो। बच्चा खसो धक डेढ़ बीता के मर्दाबा के लऽ कऽ कहै छै ई लड़का है, एकरा जोरे हम पोती के बियाह कऽ दू कहते गे। गे, बड़ सुंदर। हाँ गे, बड़ सुंदर छल। बच्चा के जरूरत न पड़ते, कोरे में लगे के लानी। भगले कि नहीं? कहलियो ओकरा से बियाह। गे दाइ, देख जी के ना करिया। जे छोड़ि दही न, कैला एक तू अथी करै छी? आई के शिवानी, ओ कथी कहि देलको से तू भागि गेलही? मोरकी वाला कह के भरि पजा के पजेब छल तऽ ओकरा से जा बियाह करेला। आगे शिवानी, बड़ बढ़िया जोड़ी छलै गे। बच्चा के जरूरत नहीं पड़तौ के ओकरे लऽ के घूमते। गे दाइ दै छै छोरी के ना जिसको भी मेरे मुँहे कान नोच लेबो हम। ये कैला जिसको अबै छी ले हमरा काम हब ले तू सब घुमाइ कऽ। रे सरुआ कतऽ गेले? भौजाई अलग परेशान कर। ई के है भैया? आँख में टपर मारले हो, देखे नहीं छो दिया नहीं हो, पूजा पाठ करा। बियाह कलकै या? हाँ। हे याय याय आय ये देखू। ये बे भैया के है हो? भौजाई हो। आय हो बिहार में गया है। एक नंबर कुमार रहले या। कुमारे से बियाह कर लेलो। हाँ। अच्छा नहीं कोनो बात, भले भैया बियाह कर लेलकै हाँ। बढ़िया कलकै। केहनो कह के निमई गेला ना भौजी गोर लगे छी। खुशी रहो। लगियो न गोर दिया आदमी होय। खुशी रहो। माय बाबू बमे हट गेल संस्कार देलो गोर लागे के। ले भेलै कि ने? अच्छा रा तो अपना घर वाले के समझा के रख, खाना पीना सब ओकरा पलंगरी पर दिया खाए लागे। एकरा दे दी पलंगरी पर? तो क्या करा, हमर घर वाली सुकुमार है, सब का के खियावे पर रहो। ए हम कोनो नौकर छी जकरा क क के खियाबे एकरा बहू हो के बेसी होशियार है लगे बन। तू बजवा आय गई दैया गई बनगठवा हुर कई सीधे। हो कैला खिसियाई छा भैया ये बियाह के गेला भौजी कथी सोचतो तोरा बारे में? हे आई बनगठवा के समझा दियो एन्ना जे ढही मारी मार जा लेखा त उ छोड़बे तू अहूँ चुपू ना भैया। भैया सब चीज भते अस्थिर तू से काहे बंद कर सब? हे अपन मुंह बंद कर लोग पहले। चुप ना भाग जाए जो डेढ़ बिथना कहाँ के। ए बेटा से लड़वा तू। देख तो तू कैला पालमानी जका तू पालमानी केल बा बाबा जोरे लोग कथी कहतो? ऐ हमरा घर वाला के जो कुछ कहली नी तो आंख निकाल के गोटी गोटी खेले लगबो। Thank you darling. Welcome हमर स्वामी। गे my गे my गे ई दुनू कोन नौटंकी करे लगली अंगना में? आब नहीं बुझाई जो भैया के कनका तू बेसिए करे लगलो है इबते मादर भौजी हो तू हो। हे खखाइल है बियाह कर लागी त उहे मन के सपना पूरा भेलै। बुझली खखाइली त एना एके बेरी करतै। ए हम करबै कैला नहीं करबै, अपना घर वाला पर करबै तब तर खुशी से नाचबै, कैला नहीं करबै? आय गई my गई my इहे नटुआ के उठा के लेलकै अपन गठवा। आय देखैत रह नटुआ के। देखैत रहतै। तोरा सब बढ़िया डांस करतो। हाँ जा आ स्टेज पर नचबतै। है स्टेज पर हम नाचबी कैला अहाँ जाब नाच स्टेज पर? भौजी भौजी हमर घर वाली के बात से बुरा न मानू के ना भैया, वो ने लथा भैया के बड़ मानित रहले है, बुझी न केते मानित रहले है। अब धीरे धीरे यहाँ जोरे चिन्हा पर जब होती तो घर द्वार बड़ बढ़िया रहते। भैया चला गोसाई घर में गोसाई के गोर लगा। आओ भौजी आओ आओ आओ। चलो।